Happy Mother's Day mummy. Thank you. देखियौ बौआ हमरा मदर्स डे पर कार्ड देलकै हँ, आओर मदर्स डे छियै तऽ हमर बौआ हमरा कार्ड देलकै हँ। आओर एगो बुच्ची देलकै, ओ चलि गेलै हमरा दए कऽ, तखन हम नहि रिकॉर्ड कए पेलहुँ। ओ कोचिंग गेलै हँ तऽ ओ हमरा दए कऽ चलि गेलै हँ। आओर एगो आओर देलकै हँ बौआ। देखियौ कतेक सुन्दर बनेने छै। आओर खोलै छै एकरा, देखियौ की सब लिखने छै ई, से बौआ पढ़त। बौआ पढ़ियौ तऽ। Dear mummy, my mother is my heart. She is very beautiful and she make tasty food for me. She work for me and I love my mother. अच्छा, एकर मतलब की भेलै कहियौ तऽ? हमर मम्मी हमर हार्ट छियै, हमर दिल छियै। ओ बहुते सुन्दर छै। अच्छा। ओ हमरा नीक नीक खाना बनबै छै। सबके मम्मी नीक होइ छै। आओर एहिमे लिखने छै thank you for tasty food, मतलब मम्मी हमरा लेल नीक खाना बनबै छै, सएह ने? हँ, तोरा लेल हम टेस्टी खाना बनबै छियौ। तऽ बौआ हमरा देलकै जे मम्मी हमरा लेल नीक खाना बनबै छै, से हमरा लिख कऽ देलकै। ई लंच बॉक्समे देने रहै हमरा छुपा कऽ, जे मम्मी खोलतै तऽ मम्मी देखतै। धन्यवाद। हैप्पी मदर्स डे सबके, सब मम्मीके हैप्पी मदर्स डे।